मैथिली दर्शन यूट्यूब चैनल के वीडियो सबसे पहले देखो के लेल अखने सब्सक्राइब करू और साथ में घंटा बटन सेहो दबाउ। कतऽ गेलियै? बजबो नहि करै छै कोइ। हँ हँ, इएह छियै यौ। चूल्ही तुल्ही भी नहि बन्द बुझाइ छै। ए, खाना बनतै कि नहि? आइ पाबनि से अहाँ नहि बुझै छियै? आइ कोन पाबनि छै? आइ नरक नवासी चतुर्दशी है। ओ, तऽ भनसो तनसो बंद कऽ देने छियै? हँ, तऽ पंडीजी के नौ दऽ अबियौ जे साँझ मे हुनको भोजन करा देबै। तऽ हम मतलब भूखले रहू भरि दिन? नहि नहि, आइ अहूँ पाबनि कऽ लिअ। अच्छा, ठीक छै, लिअ। एते काल भूखले छी तऽ कनि काल आओर सहि जेबै तऽ की भऽ जेतै? ए, कम खाइ छी तकरा दऽ अबै छी ने। हँ। ऊ पंडीजी बड खाइ छै, ओ पेट फुल्ला छै से। हँ हँ, तऽ हुनके दऽ अबियौ न जाउ। राजलाल पंडीजी के दऽ अबै छी। हँ हँ, दऽ अबियौ। अच्छा लिए, जाइ छी, खाना ताना नहि ठीक है। बनायब तऽ। यौ, की करै छी अहाँ तऽ बैठ कऽ? की आँय? कहै छियै? अहाँके एतबो नहि बुझल यऽ कि आइ चतुर्दशी पाबनि छै? चतुर्दशी छै। हे भगवान, हम तऽ ई बकलेहा से परेशान परेशान भऽ गेली। हम कहलियन कि अहाँ जाउ, पंडीजी जे छै राजलाल जी, जे सबसे अच्छा पंडीजी छै, अहाँके भैया भाभी जे छै महारानी, से ओ सबसे पहिले निमंत्रण दऽ एलनि पंडीजी के, बुझलहुँ? अहाँ की करू, अहाँ जल्दी से जा जाले अहाँके भाई वहाँ पहुँचे पहुँचे तऽ अहाँ साइकिल उठाउ आ जल्दी से जाउ। अहाँ पहिले हुनका निमंत्रण दिबै, बुझलियै? ठीक है, ठीक। हमरा आंगन में पहिले पंडीजी के आबऽ के चाही। ठीक छै। बुझलियै? तऽ की मुँह देखै छी कि जल्दी जेबै अहाँ? जाइ छी, जाइ छी। जल्दी जाउ, ओहे पंडीजी के हमरा आंगन में आबऽ के चाही। वएह दोसर पंडीजी के? हाँ, अहाँ जल्दी जाउ, साइकिल से जाउ। ठीक। बुझलियै ना? चलू, एते एतै तब हम पूजा उजा सब करा लेब। चलू, जते खोजे तले ठीक। तले हम पूरा तैयारी कऽ के राखै छी। ई महारानी देखते कि चतुर्दशी पाबनि छै तऽ सबसे सुति कऽ उठते आ पूजा पाठ में भिड़ जेतै, पंडीजी के बजा कऽ पूजा करतै। आइ हम देखै छियै केना ओ सबसे पहिले पूजा करा लैए। आइ हमरा आंगन में सबसे पहिले पूजा हमर हेतै। देखै छियै, महारानी सब कुछ में आगा आगा करैया। अरे की मतलब, जैसन छै ने कलहुरिया आ तेना सब कुछ में आगा आगा फानि जाइया। आइ से सब काम हेतै तऽ सबसे पहिले हमर हेतै, हमर, तब ककरो। राम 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 राम। रे हे रे, घास नहीं छिल गया, कह दै छियौ। हाँ, राम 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 राम, हे राम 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 राम, कर्पूर गरम करनावतारम संसार सारम भुजंग। देखै छ, कहै छियौ उम्हर नहि जाय बकरी वाली के, एकोटा जे चढ़लै तऽ हम देखा दै छियै। करुणावतारम संसार सारंग भुजंग हरम साब संतम हृदय रविंद्र भवानी सहितम नाम संताकारं भुजंग शयनं पद्मनाभं सुरेशरं विश्वाधारं। हे गे, देखा तऽ आरो भाई, सब टा केरा वो मुड़ी तोड़ि लेलकै हौ जी, नहि तऽ किछो बुझै छै। हे राम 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 राम। कोई जे चाहे एकोटा जे हमरा खेत में माल जाल गेलौ तऽ हम बेसत्ते के हम आइ जे है से कहनी कथा कहि देबो। ताकारं भुजंग शयनं पद्मनाभं सुरेश्वरं विश्व। हे हे हे, देखै छा? हे यौ पंडीजी। हे, के छौ हमरे रह? हे यौ पंडीजी, यौ सुनू ने यै। राम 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 राम। हे, तऽ तो मन हमरा के खराब कर हमरे रह। ए, सबटा केराउ आ मुड़ी तोड़ि देलकै। हे यौ, चलि जाउ। ए जे पूजा करै छी, राम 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 राम। एहन कहीं मनुख सब भेल तऽ पूजा करऽ बेर में डिस्टर्ब करऽ लगैया। ए जी, की जरूरी है, बाजऽ ओतै से। हम आयल छियै निमंत्रण देबऽ। ओ, निमंत्र? हाँ। खाय वाला, भोजन करऽ वाला? हुरे वाला। तहन आबऽ तू, की बात छै कह। श्री राम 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 राम। एक मिनट रुकि जा। श्री राम राम। गए हे, देख, गहूमो सबटा खिया लेलखिन। हे यौ, पूजा करू ने जल्दी जल्दी, गहूम खेल के तऽ खा ने दियौ। भऽ गेलै पूजा, की बात छै, बोल। हमर कनिया पबनी केने छै। आ हा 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 हा, तऽ पबनी केने छै तऽ औरत के तऽ कामे छै पबनी केनाइ। हाँ हाँ। और इएह दुआरे हम निमंत्रण देले आली अहाँ को। भोजन के? हाँ हाँ, भोजन के। आ हा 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 हा, बहुत नीक, कल्याण हुए। आइए? आइए आइए। कै बजे यौ जी? नहीं, 5 बजे। 5 बजे? हाँ। बस, हम एलहुँ, अहाँ चलू, अहाँके पीठे पर हम एलहुँ। हे यौ पंडीजी। की? कनिया हमर है ने से भूखले है यौ। ए, के बोल वाला ओहर जाइ छ? कहै छै 20 में टाट लगल छै, ओम्हर कैला चलि गेल? हँ, कह, की बात? केकरा उम्हर रोमैत रहै छै यौ? यौ जी, नहि तऽ हमरा तंग तंग कऽ दैया। भोजन के बात जे रहलै, अहाँ चलू। अहाँके की नाम भेल? कीरना? फिरना। हाँ, फिरना फिरना, ठीक ठीक, अहाँके चिन्है छी हम, फिरना ना है ने? चिन चिन कऽ बकवाइत रहै छ। पत्ता लगा के अहाँ एहिठाम हम तुरंत चलि एबै, जाउ। आ कनि जल्दी अयबै। एकदम एलहुँ। हे, जाइ छी। अच्छा, ठीक छै, हम सुन ने हे पंडीजी, कनि जल्दी अयबै, भूख लागल। हम ई अहाँ गेलहुँ हम एलहुँ। जाइ छी तऽ। अच्छा ठीक छै ठीक छै। जाउ तऽ। हँ जाउ जाउ ने। जाइ छी। अच्छा जाउ। आ हा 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 की बात छै? हो बाबा चतुर्दशी के नहि कनिया बुझला। चतुर्दशी तऽ हौजी बुझै छै सारी दुनिया के नहि, एकर मतलब की से कह ना हमरा। हाँ तऽ वएह भोजन के लेल। भोजन के? हाँ। तऽ एना बजबाक छल ने तोरा। तैं कहै छियै अभियो सबेरे 5 बजे ताहि दुआरे। फिरना तोरे भए छियै? हाँ। ओहो हो हो। आ दुनू आदमी भोजने करे भ? हाँ। कथी सब खुएब? दही चूड़ा छै। अने दहिए चूड़ा? हाँ। हमरा दांत कोत भ जाइया और कोनो चीज के व्यवस्था। मिठाइयो हेतै? हाँ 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 ई बात। ए ए कतऽ घास सीलै छै? अच्छा ठीक छै ठीक छै हम आबि जेब। कखन आयब? 5 बजे आबि जाहे पहिने हमरा एहिठाम। 5 बजे के तऽ ओहो डेट दऽ के पहिले गेलैया। तऽ पहिने हमरा दिसन खा लिअ, हमर कनिया भुखले छै। हमरा एहिठाम पहिने आयब अहाँ, अहाँके बेसी के दक्षिणा देब। हम जे तुरंत तोरे एहिठाम। हाँ पहिने हमरे एहिठाम आयब अहाँ। आबि कऽ हाँ। एना तऽ फिरनो कहि गेल है। हाँ। लेकिन हम तोरे एहिठाम। हाँ हमर कनिया। चलो चलो हम एलहुँ। पहिने हमरे एहिठाम आयब। ठीक छै चलो। चलै छी तऽ? चलो। हाँ तऽ हमरे एहिठाम आयब। जजमान के घर तो बड़ा नीक जजमान, वाह बड़ा बढ़िया घर बनौने छै जजमान। पंडित जी आबि गेलै बुझाइया। कतऽ छी यौ? आउ आउ पंडित जी आउ। कहू कतेक नीक अहाँ सबके स्वभाव विचार ये। अच्छा सुनू ना चलो तऽ चलि रहल सुनू ने ककरो एके ठाम जेबै ने। रुकू ने चलै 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 छी कनि उखड़ि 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 गेल। देखो हमरा बुझले न छलै हर बेमारी छै। रुकू न रुकू शांत रहू कनि आ सुनू ने चलै छी रुकि जाउ। सुनू हमरा यहाँ जाम जाउ सुनू ने एक ठेको खुलि जायत। सुनू ने सुनू चल 1 मिनट रुकू। सुनू ने ढेको खुलि गेल कनि सरिया बनै सुनू सुनू 1 मिनट सुनू ने कनि शांत रहू ना। अहाँ सब जे भोजन लए करै छियै। हाँ हाँ। आइ तऽ हमरा बुझाइ हमरो कनिया बुझाइ विधवा बनि जायत। किछु नहि हैत हमरा। सुनू भोजन अहाँ अपन भोजन कऽ लेब आ हिनको कहै छै अहाँ अपन भोजन कऽ लेब। पंडीजी चलू। भागि गेलै पंडीजी के भगा कऽ। भोजन नहि कऽ